ठोकते छ थोड़ से है त खाइ न पिए आ देह में दम नहीं तो गतैया गतैया कते धोबिए कनिका काल जे से बैठे रहै छी त नीमन रह काम करते करते लोक मर जतै कि अपना जान के जोगा जोगा के काम करतै। हां केकरो कहै छी त बात नहीं बुझी। ये ई त बैसल है कथि ले बैसल छी यानी सुनू ना कहले यानी सुनू ना काम धंधा कते कर छोड़ दियो ना काम करते नहीं बात ना पूछे अगे अगे छोरी कथि छोड़ दई ना कहला काम करते बैठते कहला देखि ना सब काम करैया मंगनी में हमरा पकड़ लेते। ये हये हाय कते हये हये हो गए कहने छियै छोड़ दियो ना बैठू ना कनका का कहला कहला छोड़ दे देखी गए कोई ने बात बुझे अगे गए छोरी है हो गए नहीं करू काम करू बैठल काम करते कनका काल बैठ ना गए देखी त कथि बैठ के है बैठू ना पैसे के कथि करबे काम नहीं करू त मालिक खिसिया दे गीत सिखब जे ये अखनी ईटा में भरेले या बढ़िया से नहीं है ने आ कोयला केना पड़ जतै आ पड़तै त फेनु खिसिया फेर ई बैठल जा ए ये नहीं आना ये नहीं आना ये नहीं आना वो धर ना धर ना आइया बैठ आइया बैठ आइया गो गीत सुन कहै छी आचरा से उरी उरी एना एना उड़बी ना एना एना उड़बी ना अचरा। हां एना अचरा अचरा से उरी उरी काम करत काल में जे गीत गबे ना त टाइम पास भ जाए या कामो भ जाए। अरे बहता जवानी धानी चुनारी से पहले नाच करे छलिया ना त ई गीत सब मुजरा करे छलिया मुजरा। हां अचरा से उरी उरी अरे बहता जवानी धानी चुनारी में जिया आ सरसो फुलाइल पियर पियर अब तो आबा डियर ताली मारना आ छाती से लगा के राखब नियर अब तो आबा डियर आ छाती से लगा के राखब नियर अब तो आबा डियर चपना या चार कथी ना करै छै गाय एगो बात कहिया हम कि ना है चल मार बकरा बनर रे हम कि ना एहिठाम छियै देख ना कते गोर लगै छै झकाझक लगै छै दोसर ठाम जाइ छियै त कारी भ जाइ छै आ त कोयला के खाने में उजरे लगबै ना तो उजर छै त उजरे लगबै कोयला काट त कारी। सुन ना एगो बात कहै छियै ई छड़ा हो ना मलिकबा के बेटा एतनी टा के पीपही वो छड़ा बड़ सिपालू है आ टीवी ने देखेलकै जे कोयला खानी में हीरा भेटी हीरा नहीं कही है नाक ने डायमंड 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 diamond भेटी तो हम कहै छियै अपना सब जे काम करते रह कोयला के जिम्मा है हमर ईटा ढोबै है दोसर आ कोयला धरै छी हम त अपना सब कोयला ने तकबे एहिमे डायमंड मिल जतै। हम मिलतै कोयला नै कहाँ दुने डायमंड बड़ महंग होय एमे डायमंड मिलतै। हां हे डायमंड मिलतौ ना सुन ना नाक ने कान ने बना लिया तोरा नीक घर बर बियाह करा खोजनो खोजनो औ खोजुगा या चरा से ओरी तो बड़ पैसा है तो के देखै छी या चरा से ओरी ओरी गे मिललौ गे मिललै मिललै देखिए ये पियर का है पियर का सोना है हीरा है ना पता जमाई जमाई वो हने कुत्ता के गुआ छै कुत्ता के हकने है हीरा नै चिन्है छी। अच्छा ठीक है ले केहन होय हीरा यार उज्जर होय खूब चमकै उज्जर हो तो उज्जर आ मोती जकाँ झलकत उज्जर आ उ त केहन छल एलो छलै त केना कहै हीरा सोना छल होतै एलो एलो पियर कलर के एलो कहै ले केना के झरझराबै छै तू सब नीचा तकत रह यार बहता जवानी धानी चुनारी में भेटला टाक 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 पकड़ पकड़ गा मारबो ये राइस देबो कहाँ हम देखै छियै चलि गेलै चलि गेलै। हाँ यार गया देखी ना गे देखी गे तोरे भाग गेल तोर भाग गेल भाग गेल कुत्ता के नेरी सब होते केहन है कोयला खानी उ नै डायमंड डायमंड अत्ते तक या होय चांदी भेटलै गे या चांदी जकाँ झकझकाइ है हैं ला चल ला चल दोसर छै उ चानी है चानी है चाहे कुछो है रखते तब ना क्या दुकान कुत्ता के गुहा राख ले अब मारबो गुरका देबो से बुझ ले काम त सब है छोड़ छाड़ कत भाग गेल रे। का थकिया गेल है सब नाहिते पर रहते तब ठीक रहते। कत से गीत गबे तार तब बुझाए काम छोड़ देना गीते गावे लगलै। जाना छूले मेरे चुनरी सनम कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम। चुनरी चुनरी आहा चुनरी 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 आहा चुनरी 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 गंदा काम धाम छोड़ के चुनरी चुनरी नहीं हीरा तक छलिए हीरा तोर बावे में लाइफ के भ देता कहै नहीं है कोयला खाने में हीरा भेटी है तोइला हीरा तक छलिए तोरा। सुन ना तोहर पापा चल गेल हर बार गेल है अभी काम से गेल पैसा छोड़बै ला गेल है आइ सैलरी भेटतै आइ नहीं भेटतै तोहर के परसू भेटतै परसू। हां ये ना सुन ना काथी भाई दाखिल चाहिए एगो कोयला ओइया सोइया धर चाप धरा हमरा होला सैलरी कट माइनस माइनस के बात नहीं है। सुना ना काथी ये एक एगो का धरबह ना तनी मन होता है नहीं गाय कहलिया कथी के मालिक नहीं हां कोयला ढोबा में बड़ उस्ताद है उस्ताद हां धो के ढोबै छियै ढोबै छी हम मालिक के अथी कथी के पोता भर के हम ढोइयै त केला नहीं ढोबै छी ढोबा ना की भ जेतै ढोबै का ढोआ ने त पैसा कटबा है जल्दी जल्दी धो ना तोरा अभी तक एगो गीत सुन ना कौन ये कत्ता में माली काट के बेटा के दो तो बैठ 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 हां बैठ रखा छै के दोसा राम कथी राजी सके परिवार है जिया लडुआ। हां आ मालिक के पोता हो ढोई दा हो कोई लाहमा राखी सैलरी में सदा रुपया हो नहीं दारू हम पीबै ले तोहर हम पैसा माइनस करबै। ये गीत गाबै छी त दिमाग छियै दिमाग है कि नहीं है दिमाग पूरा है पूरा है ना तो बुझै नहीं छै टाइम पास कराबे यहां कर कर छी ना अरे छी ना गीत में उलझा के कहे काम नहीं करबे हम। एगो गीत सुनने छ हम सब गीत सुनने छी तोहर हमर गीत न एगो हे बड़का जवान आने धकलू ना कोन गीत कहलिए ये एगो गीत बैठो बैठो ना ई पकड़ने रहू माल ई पकड़ आ ओया से ध्यान मालिक कोन गीत छलै हां कहै छै सुनू ना उ कोन गीत छलै ना एगो एगो गीत छलै वो ध्यान वो ध्यान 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 हां मालिक है एगो गीत छलै बड़ चिकन कोन वाला वो ललका ललका वो ई पे पकड़ू ना कनिका पकड़ू जोर से हां आ वो ध्यान कथी भे बड़ भारी है नहीं है भारी मालिक निमन से उठाओ ना देखो ना नहीं है नहीं है उठाओ पकड़ू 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 हां ध्यान नहीं आव त कहै छी तब सुना देबै बड़ चिकन गीत हैं गे तोरा टिरिक बड़ा नहीं होगा वहने टिरिक लगा हैं यार त बड़ भारी कोइला है जा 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 कथी भेला बात मालिक कहां गलत होय छियै हम कल के झोके आ गीत सुना देबै एगो नया गीत ये मां के उ सब नौकर चाकर भके बैठल है मालिक भके कोयला ढोय छै दिमाग नहीं है दिमाग त है पूरे तक जाए ना ओकरा से काम करबेबे कि अपने करबै हम कह देबै पापा के आंख के नहीं तन बाबा के तार के हम छोड़बै नहीं हे बढ़िया टिरिक लगे आ फेन अतै त फेन या ई पता सबसे बड़का वाला सबसे बड़का वाला जे छोटका छोटका धर ना बड़का वाला के तोड़ के धर जे बड़का बड़का अपना से हां ले ना एगो गीत हैप्पी भी एगो गीत कथी आ जाही देना या हैप्पी पाही तोहर जाना मा हां आब भेलै ये ना आबी चप्पल के गीत के हम मजा लगले ढोलक जका गीत सिखा दै छी हमरा गीत तो हम अहाँ के साइड छी मालिक काम नहीं करते बैठल रहते काम देखला काम नहीं करबा काम चोरी है हम कहले गीत के अथी में उलझा गेलिए ए हमरा से रहते से सब ढोबे है कते ढो देलिए हम तो गीत लागी कहै चलिया नहीं गाय ये हां ओकर गीत सुनेला त केहन राजा महाराजा हीरो सब आबै है हां एक बाजी सनी देओल आयल रहै त तते गीत सुनलियै एना केलकै एना एना वाला डांस डिस्को डांस करी आ एक बाजी शाहरुख खान के कोयला फिल्म में हम ही रहिए डायरेक्शन दे रहिए ना कर बात घुमाबे डायरेक्शन तू दै जमाई गए डायरेक्शन आ ई हां काम करू करू काम करै छी त हां काम कर करै छी अहाँ बैठ गीत गाबै बैठ आ तू कथी कर छी तू कर काम करै छी ना हमरा कथी जाय करे तब घर त देखले मालिक के साथ लगे केना कहलको है जल्दी बुढ़ाऊ जल्दी मालिक है हम की जाने गेली तो।